आ एकटा दरभंगा के दर्दनाक घटना अहाँ सबके बताबऽ जा रहल छी। दरभंगा में एकटा नाबालिग जे 6 वर्ष के बच्ची के साथ दुष्कर्म के मामला हमरा सबके बीच है। दुष्कर्म के मामला एतेक दुखद है जे लगभग देख रहल छी दरभंगा के हजारों सैकड़ों लोग सड़क पर उतर कऽ प्रदर्शन कऽ रहल छथिन। हुनका सबके बस एकेटा मांग है जे मृतक जे परिजन छनि हुनका सबके न्याय भेटक चाही, जे दुष्कर्मकर्ता छथि, दुष्कर्मी छथि, ओकरा फांसी के सजा दे मिलक चाही। अखन अहाँ सब देखैत हैब दरभंगा के जे एकटा खबर छै जे 6 साल के मासूम बच्ची के साथ रेप के घटना हमरा सबके बीच है, जाहिमे पूरा दरभंगा ने पूरा बिहार एकदम दहलल है। और लगातार फुटेज के जरिए अहाँ देख सकै छी केना पुलिसकर्मी तमाम लोक सबके भीड़ सबके हटबैत रहैया और तमाम लोक सबके प्रदर्शन के सामना करे पड़ैया। मामला के बताबी, मामला जे छै दरभंगा के छै और दरभंगा में मात्र 6 साल के बच्ची के एक दुष्कर्मकर्ता जे दुष्कर्म कऽ कऽ ओकरा दुष्कर्म करऽ के बाद ओकरा जे छै तालाब के कात में फेंक दै छै और तालाब के बगल में जखन कुत्ता जे भोकै छै तऽ कुत्ता के भोंकऽ पर आवाज होइ छै और आवाज के जरिए लोक सब देखै छै कि बॉडी जे छै 6 साल के बच्ची के फेंकल छै। और बाद में पता चलै छै जे पुलिस अबै छै तऽ ओकरा मामला जे छै प्रथम दृष्टिया जे ओकरा मालूम होइ छै जे ई मामला जे छै दुष्कर्म के मामला छै जे कि दरभंगा के छै। लगातार शर्मसार कऽ दै वाला ई घटना हमरा सबके समाज में देखैत रहै छी और बराबर अबैत रहैया जे लगभग छोट बच्चा सँ दुष्कर्म आखिर एना किया, छोट बच्चा आखिर किनको की बिगाड़लकनि। छोट बच्चा मात्र 6 वर्ष के आयु के बच्चा जे अखन ठीक से लोक के चिन्हो नहीं पबैया, ओकरा संग जे छै ओकर पड़ोसी जे छै दुष्कर्म के घटना केलकैया। तमाम लोग जे दरभंगा में सड़क पर उतरल छथिन सबके एकेटा कहनाम छै जे जे दुष्कर्मकर्ता छै, जे अन्यायकर्ता छै, ओकरा जे छै फांसी के सजा हेबाक चाही। लगभग तमाम वीडियो अहाँ सबके बीच चलि रहल है और लगातार अहाँ सब आकांक्षा लगा सकै छी जे एहन घटना अहाँ सबके बीच अगर समाज में होइया तऽ अहाँ सब की सोचै छी। वीडियो कमेंट करियौ आ वीडियो लगातार ई वीडियो वायरल भऽ रहल छै, पूरा बिहार लेवल के घटना भऽ चुकल है। लगातार अहाँ सब वीडियो के शेयर करू। बहुत बहुत धन्यवाद।